आइ कथी बनबै कोनो साग तरकारी नहि छै आइ ताहिमे हटियो छियै अखन तक बाबुओ नहि आयल छै दौड़े बाप रे बाप कते यहाँ बौआ! भंटा सा खाइ फेकुआ रे कनिया हाँ बाबू बौआ कना गेलक है ओकरा कोन काम भरि दिन खाली बुलले फुरैत रहै छै ओने हेतो गामे दिस आ जैते हमर जरा हाथ बटा देतै तऽ डबल पैसा हेतै हाँ आब चलि गेल छौ ओने तऽ हम की जाना आब खाइते बखत में हेतो आब रहतै तऽ डबल हेतै की करबऽ कनिया बूढ़ भेलियै आब नहि ओते करऽ सकै छियै हाँ बाबू आ घर तऽ चलबऽ पड़तै तीने टा परिवार छ ले 5000 रुपया छै राख आ देखै छियै हम ओना काम करबै ग ले हेतै बाबू हम जेबै साग ताग तीन किनै लए नहि हाँ छै कीन ओको लिह आ बूढ़ भेलू गो नहि ओरियाइ छै ओहो छोड़ा घुमिते फिरते रहै छै कहै छै रे बौआ संगे संगे आ हाथ बटा दे दू पैसा हेतौ ओकरे लए कहै छियै आ से कहै नहि छै बूढ़ भेलू कते खटबै बाप रे हमरा तऽ ई छौड़ा जान मारि के छोड़ि दै छै आब कनियाके की कहियै आ ओहि छौड़ाके की कहियै बाप रे बाप कोना गेल हीरो हाँ हैं आ कतऽ तू गेल छली हौ गेल छलै ओने ओ तू कथी कहै छै ओ नहि है हाँ। गंगवा ओकर बेटा को छोड़ा कपार फोड़ि देलक भैंस कनि देखऽ लगलियै हाँ, वएह तू देखैत रहै छै आ ने सुन न हाँ। बुढ़वा तऽ खाली हर हर कच कच अहाँ में करते रहते ना हाँ। हमरा ओहिसे कुछो न छै बुढ़वा तऽ कमा के लाभे करते हाँ। अपनो के दुनू गोरा तऽ उड़ा हाँ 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 लिअ लिअ 5000 आ जाओ मौस किन लाब आ हे बियर नहि बिसराम आ अहाँ बियर जब बिसरा गेली तऽ हम चंदन के तब फोन करब हैं? चंदन के रे तोरी के चंदन में कोनो एना हो के लव सेटिंग की की रे लव सेटिंग ऊ हमर दियोर छी तऽ कहते हम ओकरा काम नहि आ रह सकै छियै ये हाँ, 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 ठीक है कथियो सोच जाओ जल्दी आओ आ बियर नहि बिसराब जाओ जल्दी हाँ ते, आ कथी कहै छौ मौस लेबो कथी के खसी के हाँ जो न खसी मुर्गा दुनू लाबि ले जो जोटा ओरिया के राखै छै बुझलिए आ बियर नहि बिसराब जाओ हेते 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 के बुढ़वा ओहिना कमा के लबैत रहतै आ बेटा पुतोह उड़बैत रहतै हेते के जाइ छियै बहुला लेबै बियर आ अपना लेबै अपना ला लेबै दारू बाप रे बाप एहन नहि देखलियै फेकुआ बापके कमाइत कमाइत गाँड़ फाटै छै बुढ़बा दिन राति खटै छै दिन आ बेटा पुतोहु गौ मैया गौ मैया अखनी तऽ देखलियै ढाके जाय से आ बियर मासु कथी कथी लए कऽ जाइ छलै अपना कमाइ लए पड़ै नहि छै हे भगवान हमर छौड़ा जे भऽ गेलै ने बड़ खराब कहै छै रौ काम काज कर हाथ बटारि देतै तऽ की यै कतऽ जाइ छियै यानी सुनू ने नहि सुना हमरा बड्ड काम अछि अहाँके तऽ सब दिन काम रे बैठू ने कनी काम तऽ हेबे करतै तऽ ओ हमर छौड़ो नहि करै छै हमहूँ जे काम नहि करबै तऽ के करतै तऽ करब ने तऽ कनी बैठबो तऽ करू कनी गपो सब तऽ करू आ कहू कहू कथी कहै छै कहू बाप रे तते हताश छै ट्रेन छूटल जाइया यै आब की करबै काज काज छै कुट्टी काटऽ पड़तै बाप रे बाप हे यै देखली फेकुआ के हाँ मासु तासु लेने बियर के कार्टून लेने घर में कोनो पार्टी तार्टी अछि नहि नहि घरमे कहाँ किछो छै गऽ तऽ भर सामान लऽ के गेल की करियै आब हरदम खाइए मने रहै छै काम एकोटा नहि करै छै तेने कनियो नहि कहै छै ओकरा तऽ सएह तऽ कहली जे देखली जाय ताहि दुआरे कहली नहि तऽ नहि देखती तऽ हमरा कोन मतलब आब चान गेली जाइ छियै देखै लए तऽ सएह कहली बाप रे बाप को बाप रे भौजी कहै छलै गे से बियर लगलै मौस लगलै आँय ई बुझा पड़ैए 5000 देलियै ओकरे आनलकै ग आँय हमरा तऽ बुढ़िया नहि छै ताहि दुआरे देलियै से घर चलेतै आँय आ ई सभटा उड़ेने घुरै छै दुनू प्राणी उड़ेने घुरै छै बाप रे बाप आब एकटा रुपैआ नहि आँखि देखऽ देबै दुनू प्राणीके एकोटा नहि तब छिछिएतै तब बुझतै से हँ कमाइमे कते भीड़ पड़ै छै रुक उड़ा उड़ा जते उड़बैके छौ बापेके सम्पत्ति छियौ उड़ा कमा कमा दै छौ या उड़बै छी दुनू प्राणी तेहने भऽ गेलै बौआ फेकुआ फेकुआ छै हौ नहि नहि छौ बाबू कतऽ गेलै कनिया फेकुआ ओ नहि गेलौ की कतऽ रहै छौ घरमे हरदम से ए हरदम घुमिते रहै छै ग बैठते ने बाबू कह ने कह ने की बात छै बाबू कनिक पैसा नहि छै पैसा देते ने आँय ओहि दिना तऽ 5000 देलियै ग ओरा गेलै आँय हाँ और आ गेल ओते घर के सामान और ले लेते ने घर के सामान की कह ना मौस आनलकै दारू आनलकै आँय सबै घरे तरकारी सरकारी किन के सबै ओरा गेल की? एकोटा रुपया नहीं भेटता तोरा और के आब एकोटा चाइरो आना नहीं बड़ खेल ह बड़ पिउड़ेल ह एकोटा नहीं भेटता। बाप रे बाप जान मार देला। कथी भेलो बाबू? हेते हमरा कथी आँय? कहै ने नीक से कहै ने कथी भेलो? की कहबो? हेतै कथी? कथी कहै छ? चल सुते हमर जरे त हम 10,000 देबो, गाल छुपे दे त 5,000 देबो। अखन फेकुआ घर में नहीं छौ त सेहा ले टरल फिरे। ओ बाबू तोरा लाज विचार नहीं छौ, पुतहुआ के तू बना हुआ ना बात तू हाँ। केना के कहै छी? मर आँय, जाओ। तू बाप छी की कथी छी? नहीं कहै तू छी। बाप छी की कथी छी हमर? हमारा लाजो ना ससुर लाज विचार नहीं छौ एकोटा। अरे आँय, मैं की जो कहै छियै? तऽ केना कहै छौ? हमर बहू आइ तक झूठ बोलले नहीं, लेकिन आइ हमरा झूठ बोलते हमर बहू। ओ बाबू सब तो लेकिन लाजो नहीं सो 5,000 देबो, दस ये हजार कथी देबो, तू सुते। कथी सोचऽ लगली बाबू? आँय, हाँ, हम तोहर बेटा नहीं छियौ। हम आँय, हम तोहर बेटा छियौ कि नहीं छियौ? तू तोहर पुतहु छियौ कि नहीं छियौ? आँय? जी बुआ रे, तू केना भेन भेन बात कहली? मार न। नहीं किछो कहलियै हम बुआ रे, हम नहीं किछो तो कहलियै। जिंदा फांसी चला दो बाबू हम तोरा से बुझ ले। ओ बाबू सब नहीं किछो कहलियै रे। हम बोलबियो वहाँ समाज के हम बोलबियो लोग हाँ, सब बोला देखलिए। ना। अरे हम किछो नहीं कहलियै। मार न अतबे गाल छुए चल ऊपर से चढ़े चल भय पाँच के पकड़े चल। हे भगवान नहीं किछो केलियै। ओ बाबू मार न। तोरा की मन में की हो? तोरा मन में की हो तोरा? किछो नहीं छियै, हम किछो नहीं त छौ। केना कहै तू झूठ बोलते हमर बहू? अरे किछो नहीं। हाँ मार न। हमर तो झूठ बोलते, छी, हमर ससुर झूठ भए बोलते, गेल। हमर नहीं है, नहीं है, नहीं है। मार तो साफ कर, हटा तू के, साफ। एकरा चले मारे। यहन बाप, यहन बाप, के नहीं है हमरा। सुन लेनी हम सबका बात हम सब कथी सुनते का? हम सबका बात सुनै छौ तखनु से। रे मैं कथा खाइए गेलियै बहू के बात में। हाँ, हम- आ बापो के खेबिए। हाँ, तऽ- आओ उ नहीं छै केहनो तोहर बहू छौ गुंडिनिया। आइ रो हमरा और के एक जवानी से बूढ़ भ गेलियै संग से एकटा मजाक ता नहीं केलकै। आइ आइ तोहर बहू के गेलियै हाथ पकड़ै ला। आइ तऽ हमर बहू झूठ बोले है। साथ पकड़ के तब हम कहलियै। हमर चुप बहू झूठ- फाटू बाटू बन न सकै छै। खेल बढ़िया कहाँ करे त ला शरम नहीं छै कतौ गे ओइ दिना के प्रूफ हो या त माउ दारू ठुस ली त बड़ नीक। आइ आ ये तेल कुरला पैसा मांगली नहीं छलै त तोरा अबलट लगबै छी। हां ए झगड़ा लगावाली तकर मतलब तू ही चीज तू ही हमर ससुर के सब चीज कहली। चुप हम झगड़ा नहीं लगेने छियो बुझलियै? हम कहाँ झगड़ा लगेलियै कहाँ तब ने एलियै त तन दनाल नहीं मारे त फेकुआ हमरा करोसिया फरोसिया देखैत रहबू। ए फेकुआ हम जे कहै छियौ से बात समझ ले बुझले? तोर बाप नहीं छौ गलत तोर बहू छौ गलत बुझली? एक दिन तोरो बेच लेतौ। हैं गौ काकी तू सही सही बात कह हमरा कथी बात छियै? रौ हमर बात सुन। हाँ। बुझलिही? हाँ। तोहर माय जे मरल हाँ। तोहर माय के ने कोनो बीमारी छलो ने कुछो छलो उ सही जे बेचारी नहीं मरल छौ बुझलिही? ई राक्षसनी की केलको से तोरा था छौ? आँय मूस के दवाई धऽ देलको चाय में आ पिया देलको त माय के त खाइए लेलको आ आब ये ऑमलेट ला के तोर बापो के खाइ ला पाबै छै करै छौ बुझलिही? जे ई सबटा धन संपत्ति में हम राज करब आ तू त ओते छौ पाँच बुझै ने छी बुझली? बात से छियौ। सरवा बेटी तोरा हम बियाह करके लब लियो घर सम्हारे ला कि घर के बिगाड़े ला सार बेटी। आँय, तू हमार मास्टर के खेली गए? आँय सार बेटी तू धन संपत्ति में राज कर भी। उठू बौआ उठू। यार यार सार चल एहन बहू नहीं चाहिए हमरा तो भाग सार बेटी हमर घर से नहीं रखबो हम तो। गलती भए गेल का? गलती ने सालती हमर बहू मर गेल तो भाग नहीं रखबो तोरा। नहीं बुझै छलियै हम नहीं नहीं बुझै छलियै। जब- बाबू गोर लागै छै नहीं करबो बाबू। अरे छोड़ दे ए, क्लास छोड़ दे बाबू का आएगा। देखलह कनिया हैं तू कते भारी अब एकरा लगेल है लाल छाना हैं आ देखो फिर वएह ससुर तोरा बचबै छ बुझलहक? अखुनको सुधरि जा नहीं सुधरब तऽ तोरा नरको में बास नहीं हेतऽ से हम कहै छियह बुझलक? रौ बौआ फेकुआ सुन हमर बात एकटा हे भिनसर के भटकल ने साँझ के जे घर घुरि के चलि आबै छै तऽ ओकरा भूलल भटकल नहि कहै छै बौआ रौ बुझली? की करबी अपन गलती मानि लेलकै बेटा छोड़ि। काकी गोर लागै छै हमर से बड़का गलती भए गेल आब से हम कहियो नहि एना करबै। हाँ आब गलती भऽ गेलो गलती सारा बेटी कहीं के नहीं तन। हे आब गलती बौआ फेकुआ सुन हमर बात हे आब गलती मानि लेलकै बुझलिही? भोर के भटकला साँझ के जे घुरि के चलि आबै छै ने तऽ ओकरा भूलल भटकल नहि कहै छै। आब ओ गलती मानि लेलकै माफ करि दे की करबी आइ दिन से नहि करतौ ओना। हे अहूँ समझ करि लिअ बौआ। ले कहै छियह तऽ आइ दिन से एहन नहि होबक चाही हेतऽ तऽ फेर हमसब नहि नीक मानबऽ। ले बड़ी काकी ले बड़ी कस के ले लगलो जा, बाबू गा अपन घर दुआर कर जा चल, चल। बुझलियै ले जा।